बाप रे हाय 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 बाप रे बाप रे हाय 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 बाप रे बाप रे कते हगवाई है हगवाई तो बुझाए परान लऽ लेत हमरा। गर्मी के मौसम है, देह हाथ खुदियाई है का चला गइलो हगवाई है। गाछ में रगड़ै छी तब ने हमरा सकून भेटै है। बाप रे बाप रे बाप रे बाप, ई बुढ़वा के की भऽ गेलै आँय? ई गाछ में किया गैर रगड़े है? हमरा बुझा कोनो बीमारी तऽ नहि भऽ गेलै आँय? एना कहीं लोक रगड़ रकै हन, एना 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 करै है की बुझाय? कुत्ता उत्ता तऽ नहि काटि लेलकै? पीलिया बीमारी तऽ नहि भऽ गेलै? एहि दुआरे कि लोक सब कहै छै जकरा पिल्ला कुत्ता काटि लै छै ने ओकरा पीलिया बीमारी भऽ जाइ छै। हमरा बुझा जरूरी बुढ़वा के पीलिया बीमारी भऽ गेलै हन। जाइ छै एकरा पुतहु सबके कहै लए, जाइ छै एकरा पुतहु सबके कहै लए। बाप रे ए बाप रे बा, खून बहै है का? खून बहै है तैयो देखियौ, तैयो बुझाय खोदली नहि छूटल। माय गे my. बाप रे के छोटकी? हाँ दीदी। कहलहुँ जल्दी जे छै से जरना सबके सैंत लिअ आ खाना बना लिअ आ तकर बाद हम चलि जायब दूरा पर, बुझलियै? किया तऽ बाबूजीके जल्दिए भूख लागि जाइ छै, जखनी आबै छथिन खाय लए खाय लए खाय लए करऽ लगै छै। आइए दीदी। हाँ, की? काज कऽ लै छै, टंगारी के जरना मे के घसिया दै छै ने आँय, आ इएह मे हराइ जाय तऽ खोजैत रहै छै टंगारी कतऽ गेलै, टंगारी कतऽ गेलै। ये आनलियै ने ओ डेंगोना रहै जे काटि कऽ झाँटी वाला, से ओही बोझे मे रहि गेलै। ई लोहिया आर सबटा अथी दऽ इहो देखै छियै केहन के मुरैछ गेलै हन। पेठिया पर जैबै आ एकरा धार करा लेबै। देखै छियै टूटो गेल हन, दोसरे नहि हेतै तऽ एगो लऽ लेब चिकन जे हँ, मोटको देख। लकड़ी सब कटै छै ने टेंगारी सब। हँ भऽ गेलै। ये या भौजी, ये भौजी, ये भौजी, जुलूम भऽ गेलै ये। की भऽ ये गेलै? अहाँ के ससुर की भऽ गेलै? राजा राजा हमर ससुर, ससुर मरि गेलै। बौआ यौ बौआ। जा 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 यौ जा। की कहै छियै यौ? केना हमर ससुर केना हमर चलि ससुर गेलै दुनिया से यौ? उठि गेलै यौ बौआ यौ। यौ बौआ यौ, भिनसर चाय मांगिते रहलै आ से पीबो नहि कैलै। हमर सोहदरा ससुर केना मरि गेलै? गे my, गे my. ससुर हौ केना कटिंग अभी दोरा जा, जा। चैली। यौ बौआ यौ, दुनू भाइयो नहि छै गाँव मे यौ। यौ बौआ यौ बौआ, आब हम कोन उपाय करबै यौ? केना करियै है। मरि गेलै यौ? ई सब बता भेलै, पहिले पहिले पूरा बात सुनबो नहि केलकै एखन आ राजा हो राजा दया के दया करे देख। गे माइया सहाना है। के गो। अहाँ सब कथी लए कोनै छियै? बौआ देखियौ जे अखन घरो दुआर नहि बनेले, हमर ससुर मरि गेलै आ केना हम सब लऽ कऽ भोजा करबै? यै। कतऽ ससुर के लोटा बटबै यौ? लोटा सबके हे भगवान, ये अहाँ के ससुर मरल हन नहि? हमर हाँ ससुर नहि नहि मरल मरल। हन। ई तऽ की बात है? नहि अरे अहाँ के ससुर जिंदे है। जिंदे छै? हाँ। रे बाबा पोता, जा, जा। रे बदर पर लाश जा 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 जा। जब हमर ससुर नहीं मरले त तू एते काल से हमरा कनै लल बे फालतू के। पूरा देखो तऽ आइ के आंसू बले हमरा माथा आर उड़ै छै। ओहि ई ना कोन मजा, मारी ई कोन मजा? आ अरे तऽ ई पूरा बात अहाँ सुनबो नहि केलियै, छाती पीटे लगलियै, अहाँ कलेजा देवर पीटे लगलियै। देवर छलियै तऽ देवर वाला ना देवर भौजाई वाला अलग मजाक होइ छै कि एहन बात अहाँ किया कहलियै जे एना मे हार्ट अटैक भऽ जाइ छै? अहाँ के ससुर मरल हन नहि, ससुर जिंदे है। हाँ। लेकिन बात ई है कि ओकरा बहुत बड़का बीमारी भऽ गेल हन। बीमारी? हाँ। कोन बीमारी? ओकरा पीलिया बीमारी भऽ गेल हन। पीलिया? हाँ, आ उ बीमारी केना होइ छै पता है? केना? कोनो पिल्ला कुत्ता जे रहै है गांव घर में घूमे तऽ जकर केस पूरा उड़ जाइ है से कुत्ता काटि ले तऽ ओकरा पीलिया बीमारी भऽ जाइ है। तऽ वएह अहाँके ससुर के भऽ गेल हन। हम जाइ छलियै खेत तरफ झाड़ा फिरै लए ना तऽ देखली कि ओकरा गाछ में, आम गाछ में खूब एना एना गैर रगड़े, एना एना खूब रगड़े, खूब ऊपर नीचा, बाप रे बाप रे करे। आइए बौआ। तखनी से देखलियै तऽ हमरा बुझियौ तऽ प्राण गेल है। लेकिन हमर ससुर छै कतऽ यौ? ओनहिए हाथ गाछिए में, और कतऽ है? बौआ ओनहिए गाछिए चलू में। ने देखा दे। देखा देम। चलू ने बौआ के देखा दे। हमर ससुर मरि जायत, जग दुनिया में एके गो ससुर या आ उएह ससुर पर ही पूरा रात दुनिया चलैया, दुनू के सिया बपेस फटैया। बाबूजी। देखियो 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 कहली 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 एनाहिते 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 रगड़े छलै। हाय हाय बाबूजी बाबूजी की भऽ गेलै? देखलिए कहली ने पीलिया बेमार पीलिया बेमार। बाबूजी बाबूजी छोड़ू नहीं जा जा अबे जा जा ई बुढ़वा वाला बेमार एकरा दुनू पुतौ के पकड़ गेलै। तुरंत रगड़ लिया। हाय हटो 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 हम बेमारी पटाबै नहि चाहै छी। हटो हटो हाय हटो जा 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 जा। यौ बाबूजी कथी भऽ गेलै? हमरा सौंसे देखऽ दिया लागल। बाबूजी ई की भऽ गेलै? भगवान भगवान बोलिए। बौआ यौ यौ बौआ हमरा अपने हगुआ लगल। बौआ यौ जा जा हे हे हमरा अपने हगुआ लागल ये अपने हगुआ लागल। एना कर झुक झुक जा झुक। ये बौआ अरे बाप गे गे हमरा हगुआ दे हगुआ दे यौ बौआ यौ बौआ हगुआ दे हगुआ दे। बाबूजी की पागल होल गाछी से की भेल केना होल? कोन पीलिया बेमारी पटा लेलकै से नहि जान। ई सब के हगुआ के बुझाइ धर लेलकै बुझा खुजली बुढ़वा के भऽ गेल है कि दिना भऽ गेल है से नहि जान। अरे ये बाप रे बाप। हौ हौ बुढ़वा तू कथी पटेल हा? हम कथी खा लै छा? बौआ यौ यौ एने सुनू ने यौ बाजार खसुआ के कोन पीलिया पीलिया बेमारी रहे यौ? कोनो उपचार करियै ने कोनो पीलिया उपचार बेमारी नहि बुझा खुजली भऽ गेल छलै बुढ़वा के। यौ बौआ एकर कोनो से इलाज कोन लास्टर भऽ है ससुर भऽ के पुतौ के हगुआ दे। बाजिया ने बौआ यौ बाजिया ने ये my के my कनि हमरा हगुआ दे कनि हमरा हगुआ दे। बाप रे बाप। बाबूजी ई की केलखिन? गे दाइ गे दाइ हे अपने बाप रे हमर देह लगे छलरी उखड़ जा। कता से बेमारी पटा लेल। बाबूजी आई बिछान पर रहत थी हमर पर नचनी पकड़ा देते की सब कोन कोन बेमारी भऽ गेलै ई पीलिया बेमारी। देख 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 बाबूजी ये my गे my हमरा तऽ अपने ये हाय बाबूजी ये बौआ यौ हाय हाय ई बहुत बड़का बेमारी सबके भऽ बौआ गेल। केना पटा देली यहाँ सब? एकर केना उपचार बताउ? कोनो दवाई यहाँ हमरा देख बुझा कोनो डॉक्टर के बजाबे पड़त। हे बजा दिया बौआ। डॉक्टर के बजेबै पहले रगड़ दिया पहले रगड़ दिया रगड़ लिया रुको रुको बौआ ये ये छोटकी ये छोटकी ये छोटकी जा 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 ये छोटकी ये बाप रे बाप यौ बौआ यौ। हेलो हम डॉक्टर के बजेने आबै छी हम बजेने आबै छी डॉक्टर के। रुकू अहाँ सब। बाबूजी बाबूजी ई कतऽ से कोन बेमारी लोल पीलिया बेमारी? तनी हमरा हगुआ देखी बाबूजी कनी हगुआ देखी ने बाबूजी। मेरा नाम है चुनमुनिया मैं बजाती हूँ हारमोनिया। मेरा नाम है चुनमुनिया मैं बजाती हूँ हारमोनिया। जिसका खुजली हो गया है जल्दी से आओ ना। देखियो देखियो मैडम देखियो देखियो सबके खुजली भऽ गेल। डॉक्टर साहब देखियो देखियो जेना सबके कुकुर माछी नहि काटि लै है तेना सबके कुकुर माछी नहि। हाँ देखै छै छटपट छटपट करे। केना रहू अस्थिर से केना रहू चेक। अरे डॉक्टर साहब ला की सर अखनो ला शर्मी सब नहीं करे है। ससुर भैंसुर लग के साथ जाके ससुर पुतौ में घेर रख दे। देखियो टंगड़ी के सब छल्ली हो गेलै। बाप रे बाप रे ठीक करा ना। अरे बेरा बेरी चेकअप करा ना सामने आओ ना। ए ए नहीं बाबू नहीं बाबू है केते नचू वहां केते नचू हां पूरा नाखून में मैल घुस जात। ये अब हमरा से मैडम ये दीदी ये तो इलाज करन के हमरा करत नहीं हमरा पहले करत हट के रहू एकटा गर्मी हो पर से पसीना चुए है पर देह में रगड़ा ले लावे। पहले हमरा करत दियो हमरा पहले कर दिया। ठीक करेंगे कि सब एक ये हम घर के गार्जियन भइले पहले ओकरे कह दियो हम पहले हम बात के पुतो भली ओकरे कह दियो चेक करू चेक करू ओकरे। बाप रे ये तो खुजली पकड़ लिया सबको। हां ये तो खुजली बीमारी है। खुजली हगुआई हगुआई धने है दियो कोनो एगो एहन भोका मशीन सुइया दे सबके खुजली ठीक भऽ जाए, खुजली दूर भऽ जाए। यो बौआ यो यो मंगला बौआ। हाँ रुक जाओ, रुक जाओ, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। बाबूजी ई तऽ बूढ़ पुरान हाँ भेल। हाँ हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, इसको इलाज कर। इलाज करे, इलाज करे, रुक जाओ। हाँ ई कोन सुइया भेलै ये? हाँ, जा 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 जा। ई तऽ हाथ में सुइयो नहि यही लगतै। इलाज हमको है। अरे दांते काट के मैडम इलाज करे है, एकरा सुइया के जरिया दवाई के जरिया गोटी के जरूर नहीं पड़े छै, ई दांते काट के इलाज ठीक करे। ठीक भेल ना? ठीक भऽ गेलनि, ठीक भऽ गेलनि। हाँ हमरा तऽ ठीक भऽ हटथिन गेल। ने, हटथिन ने। हट जाओ, हट जाओ। पहले हमरा हाथ के रहिए, हाथ के रहिए, देश हाथ के रहिए। सब इलाज बेरा बेरी करेंगे। हाँ देखिए। जल्दी करू, जल्दी करू। बाप रे बाप। मैडम की कहू, पूरा हर नीचे मचेन ई तऽ छलै। बाबूजी बूढ़ पुरान रहथिन, साइड भऽ गेल पहिले बेटी पुतोह के लोक के इलाज करते की वो कोन पीलिया बीमारी छै। धिया पुता डॉक्टर के कथी लौटा के लो से नहीं जाने। ऐ ऐ ऐ इलाज करवाना है, इलाज करवाना है तो इलाज। धिया पुता नहीं है हमरा, हमरा नहीं तो बेटा पोता इसको है, हाय। नाती नातनी सब है। हाइट पर नहीं जाइए। इसको भी वही बीमारी है। सबके पटुआ है, पहले बुढ़वा के भेलै तकर बाद एकरा सबके भेलै, सबके ठीक है, पटुआ। ठीक है, हम स्पेशल डॉक्टर है। हाँ। हम न दवा न सुइया देता है, हम एक ही को दवा से ठीक कर। हाँ हाँ हाँ। कर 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 लगा दियो मलहम, लगा दियो मलहम, लगा दियो। आ, अरे बाप रे, बाप रे, बाप रे, मर गेल, मर गेल। आ, आ, ये छोटकी है, ये भेल ठीक आब ये। हमरा ठीक कऽ दिया, हाय। हमरा कर ठीक कऽ हमरा दिया। दिया या बौआ। हाँ एकरा लिए हम सब देखे ला हमरा दांत काटे छै कि सब जाय ठीक कऽ दिया। खुजली पर भऽ जाइ। यौ बौआ यौ यौ हमरा हटि जाउ। हाय, हट। हे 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 हे। हट ना। यौ बौआ अहाँ सब केहन हमरा छियै? पहले कर दिया। हे जल्दी हे कर, जल्दी कर, मैया के मैया। जल्दी कर। आपको कौन बीमारी हो गया? ये खुजली वाला हो गेल हन कल, की कहै छी, हमहूँ परेशान रहै छी। हम अब आला ताला नहीं लगाएंगे। हाँ। सबको एक ही बीमारी धर लिया। हाँ एक ही बीमारी। ठीक है, ठीक है। जल्दी जल्दी कट, जल्दी कट। ए ए डाल ली भाई, डाल ली भाई, डाल ली भाई। बेटा के मार बेटा के। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। यौ बौआ केहन डॉक्टर के इतना लेलियै जोर से यौ? मैडम काटते जैसे लगता है गुद्दा निकाल लीजिएगा चुतर में से। गुद्दा नहीं निकाले हैं जी, गुद्दा यो। छोड़ दिए हैं। ठीक है। यौ सुइया दै वाला डॉक्टर के लेते रहे ने ई हमरा जे छै से सुइया देगा तो दर्द नहीं करेगा। तऽ बीख नहि लगतै दांत काटै छी अहाँ नहीं सबके? बीख नहीं लगेगा, ये बीख बीखे ना बीख के मारे है। आपको बीख सांप के ना सांप के बीख के मारे है, लोहे ना लोहे के काटे है। बाप रे बाप, केहन बढ़िया से। आप आप ले बंद बंद देखिए, बंद। बाय। आप कनी भेल रिलैक्स भेल, आब नहीं हगवाई। जल्दी बेटा के। देखिए देखिए, अपन कुर्सी में। पेट में काटो, पेट में काटो। हाँ बाप रे बाप रे बाप रे बाप। भागले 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 भागले। My गे my. देखियो, देखियो एकरा सबके देखियो। ई ई कोन ऐ। से भेलै? ठीक होगा। उठा उठा उठा, ई सब के बीमारी जे खुजली पटा दे दू ससुर पुत देखिए के एकटा चौकी पर राखल है, एकरो लाज रे बेशर्मा बेशर्मी भ गेलै एक नंबर के। हैं? बौआ अब जाकर हमरा शांति भेटल हन। ऐ कत्ता से तू पटा लेला हो? कोना खुजली वाला कुत्ता काटि ले छला तोरा? सुनिए, हमको पैसा दीजिए, हम हमको जाना है, दूसरा पेशेंट को देखना है। केना भ गेलै तोरा खुजली? आई रुकू ना। दूरा पर सुतल रहिए ना, हाँ खुजली वाला कुत्ता पदरा में आकर बैस रहल। देखी। हाँ आ वह हमरा जे है देह के चाटि लेलक। देखी देखी। बाबूजी एते टा के घर अंगना छोड़ के जाइ छथिन दोसर दूरा पर, आइ जे खोजली वाला कुत्ता सब देखियो तऽ अखने नामे तऽ पुतहु सब केकरो जानो जा सकै छै। तऽ अखन तऽ तऽ सुकुन सही छै। समय पर ई मैडम भुटिया मैडम डॉक्टरनी के बजा लेली तब ना। आ पहिले अहाँ देखलियै तहने बहुत बहुत धन्यवाद बौआ मंगला कुत्ता बौआ, नहीं जहाँ जान काटलक, बचेलहुँ। कुत्ता नहीं काटलक तें दुआरे, खाली जी से छाटि लेलकै तें दुआरे खोजली पटि गेल, नहीं तऽ हमरा ठीक सब है, भिंडी ठीक जा है, पड़ी। ठीक है, हमको दियो ओकरा पैसा दियो। पैसा दीजिए। दियो पैसा, एकरा छोड़ दै छी। बहुत बहुत धन्यवाद। कए गो रुपैआ भेल अहाँके? हिसाब से लाइए ना, हजार हजार रुपया लाइए। जा हाय हाय ए बुझियौ। ये माय दाँत काटे के गे। 1000 रुपैआ। तऽ चारि आदमी छी तऽ 1000 1000 हम बताए। हाय, दूसरा एना नहीं हो। का 5000 एक आदमी का लगता है। एना नहीं है तऽ सब गोटा मिल के एकरे दाँत काटि लियौ, पैसा सधि जेतै। हाँ आउ हाँ आउ आउ आबै जाउ, आबै जाउ। आउ। हाँ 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 काट। जा, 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 जा। हे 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 देखो देखो देखो। बुझियौ, पैसा दिया जा। हाँ जाओ। जाओ देखियौ, पैसा दिया। अहाँ दाँत काटलियै, हम वापस दऽ देली बाबूजी, इहो दऽ देथिन, दऽ देथिन इहो। आई आई तऽ फेर 1000 हमरा कतौ रास्ता पर ठोकि ये देतै। हम नहीं काटब, हमरा पोती लगतै। हाय हाय पोती लागत अहाँ सन के एकरा अथी है कर। जा जा जा। देथिन ने। हजार को से सात आठ बीमारियों हटा दिए। दीजिए ना। देखिए आ 1000 वाह मैडम, मैडम आप चारू गोटा अहाँके दाँत हम वापस दऽ देलहुँ। हाँ। हाँ। आब जाउ। आ पैसा बहुत बहुत धन्यवाद। चलू छोड़ दै छी। इलाज करू। जाओ पैसा आउ दे। छोड़ दै छी। ए हाँ, ठीक है। बाप रे बाप कते नचनी भऽ गेलै। कनिया मन शांति है ना? बाबू आय। शांति की बुझाइए जेना नरक से लौट कऽ स्वर्ग में एली आब। जाओ। हे भगवान। जाओ, पंखा में आराम करू। चलू ये। आब नहि जाइथिन खुजली वाला नहीं, कुत्ता हम लगे चटवाबै ले। आब हम बथानी पर सुतू नहीं जायब, अब इएह चौकी पर रहब हम। इएह चौकी पर रहब। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? का देखले कते भयानक बीमारी भऽ गेलै खुजली वाला कुत्ता कटे से। आइ तें दुआरे कहै छी, घर छोड़ि कऽ बाहर आब नहि सुतल करू अहाँ सब, नहि तऽ गिदरे अबै है, चाहे अहाँके सुगरे अबै है, चाहे सनकल कुत्ते सब बौआइत होतै। अगर जे काटि लेत जेना तऽ हमरा सबके पटि गेलै बीमारी, तें तें अहूँके पटि जायत। तें दुआरे घर छोड़ि कऽ बाहर आब नहि सुतल करब।